दिल वालों के दिल का कराल लूटने मैं आई हूँ यूपी बिहार लूटने। दिल वालों के दिल का करार लूटने मैं आई हूँ यूपी बिहार लूटने। गे यहाँ पर की करै छी बैठ के? आँय? ओतबे या कि आरो कुछ यहाँ के? आँय? एतबे या सब दिन? सब आर दिन कथी नाचे करू? करब, आँय? आँय? आर हम कथी करू बता तू? कथी करबै? जहिया नहीं प्रोग्राम रहिए, जहिया नहीं नाच के साटा रहै छै, तहिया लोग दोसर काम कऽ के नहीं खतै। नहीं, हमर आदत बन गेल है, हमर हैबिट बन गेल है, एक्टिविटी हमर है, ई कहियो नहीं छूट सके है, नहीं छूटते। नहीं छोड़ू, लेकिन कते दिन से बैठल छियै? आँय, आ जहिया नाचत तहिया जेबै यहाँ। तो साटा हेतै तब ना हम जेबै प्रोग्राम में। आ दोसर साटा काम एबे नहि नहीं करे तऽ कतऽ हम नाचबै? अहाँ के जे दोस्त रहै से केना सब रंग के काम करे? आ नाच रहै तऽ नाचो करे चलि जाय, भरि दिन खटे आ राति के नाच करे चलि जाय। उमर दावा नहीं रहै। हमरा ओकरा नहीं तऽ नहीं बनै के। आबे दियौ बाबू के, हमहूँ फोन कलियै। आ बाबू के फोन केली? हाँ। हाँ। केकरा से पूछ के? हम अपना से पूछ के, केकरा से पूछ के? हम फोनो करत हम पूछ के केकरो से। तू कल बाबू के फोन केली ये? आइ फैसला करब यार। कथी तू की फैसला चाहै छै करबी हमर बाबू से? हैं? की चाहै छै? केना तऽ तू रहबे, हमरा केना रखबे से आइ हम केना फैसला करब। रहबै? जेना हम छियै तेनाहिते रहबै। केना रहबै? केना रहबे? सब तऽ जे जेवर से गहना गुड़िया सब बेच के खा गेलै। कमाइला में घूम धइने हो। आइ कोरी फुटल कमाइ ओकरा नहि छियै? कमाइला। हैं? कमाइला अभी में लगन नहि है तब ना, फेर अगला महीना में लगन एतै। लगन में वही लगन में हम नचबै। दाय। हां बाबू। दाय। देखू देखू, आइ अभी को नाच पार्टी है से देखू केना कैनी। है नमहर नमहर। अब केला जाइ छी एने घुमी ना। गोर लगै छी बाबूजी। गोर लगै छी। आँय, ई अहाँके शिक्षा ई कथी अहाँ जे अथी कऽ रहली हन? बाबूजी, हम कथी करै छी? कोन काम हम खराब केलियन बताबू ई। अरे ई चालि है जे अहाँ बदलने छी जे नीक बात है? हाँ, हमरा लिए सब नीक है। बाप रे, ई बात जे हम सोचती जे यहाँ नाच पार्टी में काज करै छी तऽ हम अपना बेटी से केना बियाह नहि करबैती। हमरा बेटी के यहाँ दुख दऽ रहली हन। नाच पार्टी में काज करै छै तऽ कोन सा हम खराब करै छै? देखियौ। ककरो चोरी करै छै, डकैती करै छै कि छिनारपन करै छै? बाबू जहिया अपन पहिने- हुनर हमरा जे भगवान देन है से हम पर कमा के खाइ अच्छू छी। के तऽ बोलै छै। बाप रे। अब नाचे कऽ के खतै आ नाच नहि एतै तऽ घर बैठले रहतै तऽ सुतले रहि जेतै। आँय? की कहै छै दाइ, हम तऽ ठका गेली। तू खाली हमरा जान एकर बाप जे मीठा मीठा बात कह के आई जे फंसा देलक हमरा बेटी के कपार में। दुकान में सुधार- कपार जरुआ। दुकान में सुधार खाइ छै से मोगिया के 500 गाली दऽ के हमरा गेल बेइज्जत कऽ के आ गेल। सबे सकाल हमर समधी टिंगा बिगड़ के मरि गेल। नहीं रहबो हमरा, तू ला चल। हम भले हियाँ छी से ऐसे बना हुआ हम कमा के खाए अरे हम नहीं रहबी। देखू नमहर, हमरा हाँ, बाबूजी। बेटी के कोनो तरह के दिक्कत हो तऽ फेर अहाँके हम छोड़ब नहि। दिक्कत कथी कहै छौ? बाबूजी। केस करब, केस अहाँ पर अहाँ। कोनो चीज के दिक्कत नहीं हेथिन अहाँ के बेटी के, अहाँ चिंता नहीं करथिन। केना करै छै? बुझियौ तऽ जे बात पुतहु के कहे के चाही जे दमाद एहन बात कहे करथिन आ कहथुन अहिना बजै है। केना बजतै बाबूजी? देखू तऽ बाबू केना करै छै। अरे कहै छी ई धंधा अहाँ छोड़ू, अरे हम मलाई वाला बेचू, कबाड़ी वाला सन पपड़ी लऽ लऽ के जे धिया पुता के दियो, लोहा टीना बदल बदल के लाबू से काज करू। ई कथी लए करै छी अहाँ? ओते तऽ सब सब पैंट कुछ देलहुँ। हम बेचबै बाबूजी, लेकिन पेरहावा ओढ़ावा हम नहीं छोड़बै। हम एनाहिते पहिर के बेचबै तब ना छोड़बै। कहियो हमरा मर्दाबा साथे सै साथे बाजार घुमला शौखे लागल रहि गेल। केना लोक मर्दाबा मौगी जाइ छै सिनेमा देखे, मर्दाबा बाजार भऽ के करे। जन्म लेलियै हम तऽ मर्दाबा वाला चालि चलन नहि अहाँ अथी करबै। अरे अहाँ घर घेने छियै, लोक सब की कहतै? ई कतौ बेचारी जेतै अनसन फंसन में, लोक की कहतै जे घर वाला अहाँके कहाँ कहियो है? शौख लागले रहि गेल कहिया हमरा, भेज कहियो शौख देबै? नहि पूरा भेल। तऽ की कहतै लोक सब बाबूजी? की कहथिन लोक सब? कहतै कि हाँ एकर पैसा है, मर्दबा ना तऽ कमाइए कछु ना करे। आँय, तऽ पैसा छै तऽ काम करतै तखनी ने। पैसा है मार्केट में बाबूजी हमरा तेते जान पहचान है कि जब रोड पर निकले छै तऽ सेल्फी लै ला चाहै है, ऑटोग्राफ लै ला चाहै है। तऽ ऑटोग्राफ आ फोटोग्राफ अहाँके किया नहि लेत? आँय, ई जे थुथना अहाँ रंगि लै छियै आ काजर बीजर कऽ के टिकुली साटि लै छियै तऽ लोक किया नहि सेल्फी लेतै आ बाबू, ऑटो फोटो सुन, लेतै? नहि रहबो हम एकरा पर, ई मर्दा पर हमरा जिंदगी नहि कटे वाला है। चल। फेर मगिया कह दै छियौ। जो घर भौजी जाके के एक बेर नहि नाम लिहा जे कह देलियौ। हम भौजी के भनसा भात बना देब, गाय के गाय छियौ भैंस के तऽ हम देख लेबै। से छियौ, नहि, हमरा से। वैसन से चाही आँय? जकरा से हमरा कोनो सख्या अरमान पूरा नहि भेल। चल बाबू, हम हुए रहबै, चाहे भौजी के लत्ता कपड़ा खींचे के तऽ खींचबै, हम रहबै। चल। दाई, तू कोन बात कहि रहली हन? की करे बाबू? आब हमरा घर से जइया कदम तू जाय बाहर कऽ देली ससुराल के तरफ के, तहिया से तू एकता के भेली, बुझली कि नहीं? हमरा देरी पर तू वापस नहीं जा सकै छी। ओना अनशन फंशन के बेला में बजेबो तऽ आ सकै छै, जा सकै छै। की करै छै लेकिन बाबू? एना तू जे रिश्ता एकर छोड़ के मतलब नहीं तू जा बियाह सकै कऽ देले छी। तऽ हमर ओ घर नहि है या वो हमारा घर नहीं भेलै, बियाह कऽ देले तऽ घर भेलै। हम तऽ ठका खा के बाबू। भौजी, भौजी। बाबू, आबू ना। बाबूजी गोर लगै छी। गोर लगै छी? कथी के गोर लगै छी यौ? अहाँके भाई देखियौ कते बदमाशी करैया। ई झाड़ा से कहीं तक धेने है का सुपने खा के रोल ई चेंज करत कि नहि करत? बाबूजी की करबै आब, जे वेशभूषा में छै कन ओहि वेशभूषा में हम कए बेर समझेलियै नहि ई करऽ आब काम। घर बर्ती के तांडव केने छी हैं? भौजी आउ आउ। बाबूजी आउ। गोर लगै छी। आइ घर में जे है यही तऽ एकटा छी संस्कारी पुरुष। हम्म? की भेलै बाबूजी एकाएक अहाँ चलि एलियै? अरे की होतै? हाँ? अरे यहाँ के बाबूजी जे है जैसे विवाह के बात होइत रहे ने तो यहाँ के फोटो देखा के आई मुगी हवा भाई से करवा देलक हमरा बेटी के बियाह। हैं? आ आई हमरा बेटी के तकलीफ भ रहल है। बाबूजी भौजी के कोनो चीज के तकलीफ नहीं होय देबै हम तो। अरे तकलीफ अहाँ नहीं दै छै, तकलीफ ई द रहलै है। ई मौगी हम हवा कोन तकलीफ द रहल नहीं चेंज करै है। कोनो तकलीफ नहीं हम द रहल छै। पुछियो तक मौगी के देह में भिर लिए हन। बुझियौ ई कोन बहादुरी भेलै? ई हमरा बेटी के देह में नहीं भिड़तै तऽ फेर ऐसे की कोन कहियो बाबू तोरा लगबा त बाबू कथी कहियो तोरा हम? बुझै छियौ तोरा मन के बात हम बुझै छियौ। जे पति पत्नी के रिश्ता हेबाक चाही से नहीं भऽ रहलै हन। हमरा अपने मर्दाबा से फुर्सत नहीं रहत, हम एकरा में कथी जेबै भीड़? भैया देखियौ तोहर ससुर आयल, तमीज में बात करह। ई घर वाली के छोड़ के दोसरा मर्दावा के फेरी में रहै है तऽ ई मर्दावा में एकरा गिनती होतै? जे करे छ से करे छ, लेकिन ससुर के सामने तो रह नीक से। हे बाबू दीनानाथ हे चौथी चार बाबू। एकरा कथी लए जे मर्दाना में सुन ना जन्म दऽ बाबू। देलक से नहीं जाय। फैसला कर बाबूजी। दे, ओकरा से निमन ई कमाई छै, इहो कुमारी है। तू कहू अभी हम एक लेखा से कुमारे छी, अब दाइ। एकरा छोड़ के हम एकरा पर साथी हम रहब। अखनो हम कहै छियौ बुझलिही, एहे लड़का से तू जे है बियाह कऽ कर, बुझला कि नहि? जे हमरा बेटी के कोनो तरह के दिक्कत नहि देबै। बाबूजी ई की बाजि रहल छी, हम कोन चीज के दिक्कत दै छियै भौजी के? देखू बौआ अहीं पर भरोसा है जे हमरा बेटी के अहाँ सुख से रखबै, बुझली कि नहि? अहाँके भाय तऽ कुपातर भइए गेल आ हम नहि चाहै छी कि अहूँ कुपातर भऽ जाउ, ताहि दुआरे हमरा बेटी के भाड़ा अहाँ थमियौ, अहाँ संगे हमर बेटी रहतै। दाइ हाँ बाबू मंजूर हम ना ई बात? हाँ बाबू हम तो कहिया से कहै छलियै, लेकिन हम तोहर सबके इज्जत के चलते हम नहीं कुछ बोलै छलियै हो। ठीक है, सिर्फ आधार कार्ड में एकर नाम रहतै पति के जगह पर, लेकिन वो सब किया काज रहतै? वो करतै हम ई हटा बौआ। देबै, हम एकरे साथे बियाह करब त हम एकरे साथे रहबै। बाप रे बाप, ई बंठा साथे बियाह करबी? हाँ, हम बंठा माय साथे गे बियाह माय, पिलर छूते त लीलटर छुआ नहीं छुएतै आ लीलटर छूते त पिलर छूट जेतै। चाहे कुछ छुआए या चाहे नहीं छुआए, हम एकरे साथे रहब त रहब। जकर अहाँ के परवाह है आ? ठीक है त कह दियो ना, हमरा कोन मतलब है। ई बंठा से बियाह करते, बंठा से कहे नहीं है। लीलटर छूते त न्यू छूट जेतै आ न्यू छूते त लीलटर छूट जेतै। अरे कुत्ता छूटतै, आई के अहाँ के परवाह है आ? हमरा कोन बात के परवाह, हमरा कोनो बात के परवाह नहीं है। जकरा से बियाह करे के है, कह दियो, हमहू जाइ छी हाँ, दोसर हम मर्दवा साथे उड़हेर जाब। हाँ त जाके उड़हेर जाउ ना रे, यहाँ के जे छेल धैल है आने कल उड़हेरे जाब। ताहि दुआरे हम चाहै छी जे अपन बेटी के बियाह जे हिनका से करा के आ नीक जगह घर बसा दिए। जाओ जाओ अहाँ हमरा बेटी के लऽ के घर में जाओ। अब ई हमरा बेटी के देह में भिड़ नहीं सकै है आ नहीं ई से हम त कहियो भिड़बे नहीं केलिए, मर्दवा के हमरा कोनो कमी है? हैं? अभी हमरा इंतजार कर जाओ जाओ ना, जाओ ना उड़हेर जाब अहाँ बेला जा बेशर्मा कहीं के। उड़हेर जाब। देख लेलियै संस्कार आइ बर बाबू। ई कहै छलै जे हम उड़हेर जायब, ताहि दुआरे कहै जाकऽ उड़हेर जो। अरे अपना बेटीके समेट कऽ हम घर के देलहुँ हन ओकरा देवर संगे, ताहि दुआरे कहै छी कि एहन सिचुएशनमे एहने फैसला लेल जाइ है जे फैसला हम लेली।